मैथिली कार्यक्रम आशा की ज्योतमे हम अहाँके स्वागत एक बेर आर करि रहल छी। तहन प्रभु यीशु मसीहके मंगलकारी नाममे अहाँके स्वागत अछि। पछिला अध्ययनमे हमरा लोकनि अध्ययन कयलहुँ हँ जे धार्मिक लोकक सङ्गे अर्थात फरीसी लोकक सङ्गे प्रभु यीशु मसीह वाद विवाद कयलथि, मुदा आजुक अध्ययनमे हमरा लोकनि देखब जे पापक कारणे मनुख प्रभुक दृष्टिमे खसै छथि, एना कहियो प्रभुक दृष्टिसँ खसै छथि। तहन आउ आजुक अध्ययन एकटा प्रार्थनाक साथ आरम्भ करी। तहन हमरा सङ्गे अहूँ अपन मूड़ीके झुकाउ आ प्रार्थना करू। हे महान परमेश्वर, हे कृपालु दयालु परमेश्वर प्रभु जी, हम अहाँके धन्यवाद दै छी प्रभु जे आजुक दिन प्रभु अहाँ हमरा सबके सहायता कयलहुँ हँ जे अहाँके वचन एक बेर आरो हमरा लोकनि सुनी, समझी वा सीखी। एहिमे प्रभु अहाँ हमरा मदद करू जाहिसँ प्रभु एहि सभटा बातक हमरा लोकनि नीक जकाँ बुझि सकी। प्रभु हमर श्रोता भाइ बहिनमे सँ जे केओ बीमार छथि वा कोनो तरहक परेशानीमे छथि प्रभु, हुनक परेशानीसँ प्रभु अहाँ हुनका दूर कऽ दियौन। एहि छोट प्रार्थनाके हम अपन उद्धारकर्ता यीशु क्रिस्तके नामसँ माँगि रहल छी, आमीन। प्रभु यीशु मसीहक लग एकटा दुष्ट आत्मासँ ग्रसित मनुखके आनल गेलैक जे आन्हर और लाँगड़ छलाह। ओ हुनका ठीक कऽ देलखिन आ ओ आदमी बोलऽ और देखऽ लागलैक। एहि बातक हमरा लोकनि एहि अध्यायके 22 पदमे देख रहल छी। अर्थात आजुक दिन हमरा लोकनि शुरुएमे देख रहल छी कि प्रभु यीशु मसीह एक आदमीके ठीक कऽ देलखिन जे परेशान रहथि। एहि पर हमरा लोकनि जानि सकलहुँ हँ जे ओतऽ जतेक लोग ठाढ़ रहथि ओ सब केओ आश्चर्यमे पड़ि गेलाह जे ई काज प्रभु यीशु मसीह कोना कऽ करैत छथि। तहन 23 पदमे एहि तरह बतायल गेल छै, एहि पर सम्पूर्ण जनसमूह आश्चर्यचकित भऽ गेलथि वा बाजऽ लगलथि, ई मनुख दाऊदक संतान भऽ सकैछ की? देखियौ, हुनका सभक मनमे एकटा प्रश्न उठि गेलै। हमर दोस्त, हमर भाय बहिन, एहि तरहक प्रश्न अहूँके मनमे उठैत होइत कि हमरा लोकनि यीशु मसीहके मानी वा नहि मानी। ओतऽके लोक जे फरीसी लोक छलाह हुनको सभक एहि बातक जानकारी रहनि कि प्रभु यीशु मसीह कोनो अदना लोग नहि थिकाह, मुदा ई परमेश्वरके पुत्र थिकाह। एतबे नहि, हुनका सभक यहू बातक जानकारी रहनि कि ओ शब्दोक दिनके परमेश्वर छथि। पवित्र पोथीके विद्वान सब एहि बातक कहैत छथिन, मुदा ओ एहि बातक ऊपर विश्वास नहि करैत रहथि कि प्रभु यीशु मसीह परमेश्वर थिकाह। यह प्रश्न भऽ सकैछ जे आजुक दिन अहूँके मनमे हैत, मुदा हम अहाँसँ कहै छी कि जे केओ प्रभु यीशु मसीहके मानै छथि हुनका बुझियौ कि मृत्युओके डर हुनका जीवनसँ खत्म भऽ जाइ छनि। मुदा फरीसी सब जहन एहि बातक सुनलथि तऽ कहनाइ शुरू कयलथि जे मनुख दुष्ट आत्मा हुनक एना कहियो सरदारके मददसँ ई सब काज करैत छथि। एहि बातक अहाँ 24 पदमे पढ़ि सकलहुँ हँ। जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि तऽ हमरा सङ्गे अहूँ खोलि कऽ पढ़ियौ। मुदा फरीसी सब जहन एहि बातक सुनलथि तऽ कहनाइ आरम्भ कयलथि, ई मनुख दुष्ट आत्मा आ हुनक सरदारक मददसँ एहि सबके निकालैत छथि। अर्थात ई मनुख दुष्ट आत्माके हुनक सरदारक मददसँ निकालैत छथि। देखियौ, एकटा कतेक पैघ प्रश्न ओ लोकक सामनामे राखैत छथि। एना कहियौ कि ओ लोक सबके भरमाबैके कोशिश करैत छथि जाहिसँ ओ सब प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण नहि करिक। एहिठाम प्रभु यीशुके जे सब परीक्षा लेबाक कोशिशमे छथि, मुदा एना कहियौ आगू की तीनों पद बड गंभीर आ ज्ञानसँ भरल अछि। हुनक विचार जानि कऽ ओ कहलनि, जाहि राज्यमे फूट पड़ि जाइत अछि ओ विनष्ट भऽ जाइत अछि, आ जाहि नगरी आ घरमे फूट पड़ि जाइत अछि ओ स्थिर नहि रहैत अछि। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ तकरा अहाँ एहि बातक अहाँ 25 पदमे देख सकलहुँ हँ। आ जँ शैतान शैतानक निकालैत अछि तऽ ओ अपनेके विरोधी अछि, तहन हुनक राज कोना के स्थिर रहतैक? एहि बातक हमरा लोकनि 27 पदमे देख सकलहुँ हँ। जँ हम बाल जबूलक सहायतासँ शैतानक निकालैत छी तऽ अहाँक पूत ओहि शैतानके किनका मददसँ निकालैत छथि, तेँ वएह अहाँक न्याय करताह। एहि बातक ओ 27 पदमे कहैत छथि। ई तीनो पदमे प्रभु यीशु मसीह फरीसी लोकक प्रश्न करैत छथिन कि अहाँ सब किएक एना कऽ लोक सबके भरमाबैत छियनि कि ओ परमेश्वरक राज्यसँ, ओ परमेश्वरक नजरीसँ दूर भऽ जाय। हुनका सभक मनमे एहि बातक ज्ञान रहनि, तैँ ओ चाहैत रहथिन कि केओ प्रभु यीशु मसीहके ग्रहण नहि करैक, जाहिसँ हुनक मनमे आ हुनक पाप क्षमा भेटनि। किएक तऽ प्रभु यीशु मसीहके आगमन एहि संसारमे एहि दुआरे भेलै रहैक कि सम्पूर्ण मनुख जाति पापक क्षमा पाबैक, अर्थात पापसँ मुक्ति पाबैक। अर्थात ओ मुक्तिदाता बनि कऽ एहि संसारमे आयल छलखिन। मुदा एहि बातक प्रश्न हुनका सभक मनमे रहनि। आब एहिठाम हमर मित्र, हमर भाय बहिन, अहाँ खुद विचार करि कऽ देखियौ कि बात ठीक रहै कि नहि। किएक तऽ परमेश्वर अहूँक बुद्धि ज्ञान देने छथिन। प्रार्थना करि कऽ अहाँ देखियौ कि बात प्रभु यीशु मसीह जे बाजि रहल छथिन ओ बात ठीक छै कि नहि। परमेश्वरक राज अहाँक लग आबि गेल अछि। प्रभु यीशु मसीहक प्रेम आब अहीँके लेल अछि। हम जेना अहाँ कहै छी कि आजुक दिन अहाँके लेल एकटा पैघ दिन अछि, बड्ड खास दिन अछि, बड्ड पवित्र दिन अछि, किएक तऽ प्रभुक वचन अहाँके लग पहुँच रहल अछि। एना कहियौ, आजुक दिन अहाँके घर पर उद्धार आयल अछि। मुदा जँ अहाँ परमेश्वरक मददसँ दुष्ट आत्माकेँ निकालैत छी तऽ परमेश्वरक राज अहाँक मध्य आबि गेल अछि। देखियौ, एहि बातक प्रभु यीशु मसीह एहिठाम बाजि रहल छथिन 29 पदमे। ओ अपन चेला सभक एहि बातक बता रहल छथिन कि अहाँ सब एम्हर ओम्हर नहि जायब आ फरीसी लोकक बात पर अहाँ भरमायब नहि, किएक तऽ ओ सब भरमाबयवला लोक छथि। हुनका सभक हृदयमे शैतान काज करि रहल छथिन, तैँ ओ सब एहि तरहक कथा करैत छथि। एहिठाम हमरा लोकनि एकटा बात आरो देख रहल छी कि प्रभु यीशु मसीहक हृदय दयासँ भरल छनि, अर्थात ओ नहि चाहै छथि कि एकोटा मनुख नाश होइक, तैँ प्रभु यीशु मसीह एहि संसारमे आयलो रहथिन। प्रभु यीशु मसीह बड स्पष्ट बखान दऽ रहल छथि जे परमेश्वरक राज अहाँक मध्य आबि गेल अछि, अर्थात प्रभु यीशु मसीह अपन ईश्वरताक ज्ञान एहिठाम प्रकाशित कऽ रहल छथि। तहन अहाँ पवित्र पोथी किछु पदक पढ़ि ली तऽ नीक रहत। कोनो बलवान मनुखक घरमे घुसि कऽ हुनक सम्पत्तिके नहि लऽ जा सकैछ, जाबे धरि ओ पहिल बलवानक बान्हि कऽ नहि राखि देतिक, आ तहन ओ हुनक घरमे लूट मचा सकैत अछि। एहि बातक हमरा लोकनि 29 पदमे देख सकलहुँ हेँ। आब आगूक पदमे हमरा लोकनि देखब जे कोनाक प्रभु एहि सभटा बातक जवाब दऽ रहल छथिन। जे हमर साथ नहि छथि ओ हमर विरोधमे छथि, आ जे हमरा साथमे नहि खसैत छथि ओ हमरा लग नहि बैसैत छथि। एहि बातक हमरा लोकनि आगूक पदमे देख सकलहुँ हेँ। तहन आउ 30 पदक हमरा लोकनि देखी। जे हमर साथ नहि छथि ओ हमर विरोधमे छथि, आ जे हमरा साथ नहि बैसै छथि ओ हमर एना कहियो मननिहार नहि छथिन। एहि बातक प्रभु यीशु मसीह एहिठाम बड्ड नीक जकाँ अभिव्यक्ति दऽ रहल छथि। तैँ हम अहाँसँ बाजि रहल छी जे मनुख हरेक पाप आ निन्दाक क्षमा कयल जेतैक, मुदा पवित्र आत्माक निन्दा कहियो सहन नहि कयल जेतैक। एहि बातक कनि विशेष रूपे अहाँ ध्यान देबैक। प्रभु यीशु मसीह कहै छथिन कि पवित्र आत्माक निन्दा कोनो तरहे केकरो माफ नहि कयल जेतैक। एहि बातक हमरा लोकनि 31 पदमे देख रहल छी। जँ अहाँक लग पवित्र पोथी अछि तऽ अहाँ एहि बातक लिख कऽ राखि लिअ, बा ओतऽ एना कहियो एहि तरह राखि लिअ जाहिसँ जहिया मन अहाँके हुए तहिया अहाँ ओहि पदक खोलि कऽ पढ़ि सकलहुँ हँ। जँ केओ मनुख पूतक विरोधमे किछु कहतैक तऽ हुनक ई अपराध क्षमा कयल जेतनि, मुदा जे केओ पवित्र आत्माक विरुद्धमे किछु बजताह तऽ हुनक अपराध क्षमा नहि कयल जेतनि। ई बात बड्ड स्पष्ट जकाँ एहि पदमे बतायल गेल छैक। जँ अहाँक लग पवित्र पोथी अछि तऽ अहूँ खोलि कऽ पढ़ि सकलहुँ हँ 32 पदक। मरकुसक रचल सुसमाचारमे एहि पापक सबसँ पैघ बतायल गेल छैक, जाहिसँ मनुख जाति सावधान रहैक जे आओर हम पाप नहि करब, तहन प्रभुमे जँ अहाँ बनल रहब तऽ एहि सभटा पापसँ अहाँ बचल रहबैक। ई बात ओतऽ बड्ड नीक जकाँ बतायल गेल छैक। आर दोसर गोटेके सेहो आगाँ लऽ अनबैक जँ मान लियौ अहाँ सुधार भऽ गेल छी, अर्थात जँ अहाँ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण कऽ चुकल छी, तब अहाँके काज अछि कि दोसरोके अहाँ प्रभु यीशु मसीहमे आनू, किएक तऽ ई प्रभु यीशु मसीहके आज्ञा अछि। ई कोनो हम अपना दिससँ अहाँके नहि बाजि रहल छी। हमर मित्रवर, हमर भाय बहिन, अहाँ कतेक दिन एहि संसारमे छी, कनिक एहि बातक ऊपर विचार करियौक। पवित्र पोथीके एकटा विद्वान कहैत छथि कि जँ मनुख जाति एहि बातक रोज स्मरण करैक कि हमरा एक दिन एहि संसारके छोड़ि कऽ जायके अछि, तहन ओ कहियो परमेश्वरक विरुद्धमे बात कथा नहि करत। मरकुसक रचल सुसमाचारमे एहि विषयमे बहुत स्पष्ट जकाँ बतायल गेल छै, जाहिसँ मनुख जाति सावधान रहैक आ हुनकासँ एना कहियो कि पाप नहि हुएक। मानि लियौ जँ अहाँ पवित्र आत्माक विरुद्धमे बात करि रहल छी तऽ ई बात बड खतरनाक अछि। विशेष रूपे ई बातक हम हुनका लेल कहै छियनि जे कलीसियाके सदस्य छथि आ प्रभु यीशु मसीहके बहुत दिनसँ जानैत छथि अपन निजी उद्धारकर्ताके रूपमे। हुनका लेल ई बात बड स्मरणीय अछि कि पवित्र पोथीमे लिखल गेल छै, भऽ सकै जँ अहाँ प्रभु यीशु मसीहके विरुद्धमे किछु कथा कयलहुँ हेँ तऽ भऽ सकै जे प्रभु यीशु मसीह अहाँके माफ कऽ देथिन, मुदा जँ अहाँ पवित्र आत्माक विरुद्धमे किछु बात कर रहल छी तऽ कहियो माफ नहि हैत। एहि बातक कनि अहाँ ध्यान देबैक। 30 आ 31 पदमे एहि बातक बड स्पष्ट जकाँ बतायल गेल छैक। जँ अहाँ प्रभुमे बनल रहब तऽ अहाँ आगाँ बढ़ब, आ जँ अहाँ प्रभुमे बनल नहि रहब तऽ आगाँ नहि बढ़ब। पवित्र पोथीके एकटा विद्वान कहैत छथि कि जे केओ पवित्र आत्माके विरुद्धमे कथा करैत छथि, अर्थात ओ परमेश्वरेके विरुद्धमे सोझा सोझी कथा करैत छथि, आ ई बात प्रभुके पसन्द नहि छनि, तेँ ई पाप कहियो क्षमा नहि कयल जेतैक। तहन हमर मित्रवर, हमर भाय बहिन, अहाँसँ कहै छी, कहियो अहाँ गलतियोसँ पवित्र आत्माक विरुद्धमे कथा नहि करब। ई बात बड सावधानीक अछि, ई बात बड गम्भीर सेहो अछि। एहि बातक अहाँ कतहु गाँठ बान्हि कऽ राखि लिअ, जाहिसँ अहाँ एहि बातक नहि बिसराउ। जँ अहाँ प्रभुमे रहब तहने अहाँ एहि सभटा बातक नीक जकाँ बुझि सकलहुँ हेँ, आ जँ अहाँ प्रभुमे नहि छी तऽ एहि सभटा बातक अहाँ कहियो नीक जकाँ नहि बुझि सकलहुँ हेँ। प्रभुके शोर पारि कऽ देखियौक। कोनो तरहके जे परिस्थिति अछि, जेना हम शुरुएमे कहने छलहुँ हेँ कि सभटा पीड़ित मानवताक सेवाक लेल, सभटा पीड़ित मनुखक सेवाक लेल प्रभु यीशु मसीहके देही धारण भेल रहनि, मुदा एहि सभटा बातक ऊपर अहाँ जँ गम्भीर रूपे अध्ययन करबैक तहने अहाँ एहि सभटा बातक बुझि सकलहुँ। पवित्र पोथीमे एकठाम लिखल गेल छै कि क्रूसक बात, क्रूसक कथा हुनका लेल भऽ सकैछ जे हँसी टट्टाक वस्तु होइक, जे एहि बातक नहि जानै छथिन कि प्रभु यीशु मसीह उद्धारकर्ता छथि, मुदा हुनका लेल ई कथा बड गम्भीर छनि, बड पवित्र छनि, जे केओ एहि बातक जानैत छथि कि प्रभु यीशु मसीह हमरा सभके उद्धारकर्ता थिकाह। तहन हमरा लोकनि एहि बातक बुझी। 34 पदमे एहिठाम एहि तरह बतायल गेल छै, हे साँपक धियापुता, अहाँ कोनाक दुष्ट भऽ कऽ नीक कथा बाजि सकलहुँ हँ? किएक तऽ जे हृदयमे रहैत अछि वएह मुखसँ दऽ कऽ बाहर आबैत अछि। एहि बातक अहाँ 34 पदमे पढ़ि सकलहुँ हँ। हमर भाय बहिन, मान लियौ जँ अहाँ खजानामे पाइ राखने छियै तहने अहाँ निकालि सकलहुँ हँ। जँ अहाँ कोठीमे धान राखने छियै बा चावल राखने छियै बा गहूँम राखने छियै तहने अहाँ निकालि सकलहुँ हँ। आ मानि लियौ जँ अहाँ ओहिमे भूसा राखने छियै तऽ ओहिसँ अहाँ भूसे निकालि सकलहुँ हँ। यह बात प्रभु यीशु मसीह एहिठाम बता रहल छथि कि जँ अहाँके हृदयमे नीक कथा नहि अछि तऽ अहाँके हृदयसँ कहियो नीक कथा नहि निकलत, किएक तऽ ओतऽ तऽ वएह खराबे कथाके भण्डार अहाँ बना कऽ रखने छी। ई बात देखियौ प्रभु यीशु मसीह बड छोट सिद्धान्तसँ बता रहल छथि। नीक मनुख अपन नीक भण्डारसँ नीक बात निकालैत छथि आ खराब मनुख अपन खराब भण्डारसँ खराब बात निकालैत छथि। एहि बातक हमरा लोकनि 35 पदमे पढ़ि सकलहुँ। तहन विद्वान लोक सब कहैत छथि कि जे हृदयक रूपी भण्डारके नीक बातसँ पवित्र बना रहल छथि आ एना कहियो नीक नीक बातसँ अपन हृदय रूपी भण्डारके भरि रहल छथि तऽ ओ एक महान मनुख छथि, किएक तऽ एहि बातक न्याय हुनका संगे हेतैक आ प्रभु यीशु मसीह एहि सभटा बातक न्याय करथिन। ज्ञान और अहाँके घमंड दोनों अलग अलग बात थिक। जँ अहाँ ज्ञानी मनुख छी तऽ बड बढ़िआँ बात अछि, मुदा अहाँ घमंडी मनुख नहि बनू, किएक तऽ घमण्ड परमेश्वरक पसन्द नहि छनि। जँ अहाँ ज्ञानी मनुख छी तऽ बड्ड नीक बात अछि, बड्ड खुशीके बात अछि। अहाँ अपन ज्ञानके आर बढ़ा सकलहुँ हँ, किएक तऽ प्रभु अहाँसँ प्रेम राखैत छथि आ जँ अहाँ हुनकासँ माँगबै ताहि बातक अहाँ ओ दऽ सकैत छथि। इहो बातक ऊपर पवित्र पोथीमे लिखल गेल छैक कि जे किछु हम अहाँके देब तकरा लेल हम कहियो अहाँके ओलहन नहि देब। प्रभु ओलहन देबयवला परमेश्वर नहि थिकाह। अहाँ अपन शब्दक कारणे निर्दोख आओर अपन शब्दक कारणे दोखी ठहरावल जायब। एहि बातक सत्यापनक लेल अहाँ 37 पदक पढ़ि सकलहुँ हँ। अपन शब्दक कारणे अहाँ निर्दोख आओर अपन शब्दक कारणे अहाँ दोखी ठहरावल जायब। मत्तीक रचल सुसमाचार तकर 12 अध्यायके 37 पदमे अहाँ एहि बातके पढ़ि सकलहुँ हँ। जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि तऽ अहाँ अखने हमरा सङ्गे पढ़ि कऽ एहि बातक सत्यापन करि सकैत छी। हमर मित्रवर, अहाँ अपन हृदयक साफसँ राखू। खूब अपन हृदयके जे द्वार अछि, जे हृदयक अन्दरक बात अछि, तकरा अहाँ खूब पवित्र बना कऽ राखू, किएक तऽ पवित्रता परमेश्वरक खूब पसन्द छनि। आ जँ अहाँ पवित्र नहि छी, जँ अहाँके हृदय पवित्र नहि अछि, तऽ परमेश्वरक दरवाजामे, परमेश्वरक घरमे, परमेश्वरक लग अहाँ कहियो नहि जा सकलहुँ। तैँ प्रभु यीशु मसीह एहि बातक बेर बेर सिखा रहल छथिन, बेर बेर बता रहल छथिन कि अहाँके हृदय पवित्र रहबाक चाही। अहीँके लेल अछि, किएक तऽ प्रभु यीशु मसीह अहीँके लेल आयल छथि। तैँ अहाँ हुनक आदर करियौन आ हुनकासँ अपन नेह सेहो बढ़ाबियौन। प्रभु यीशु मसीहके इएह पवित्र इच्छा अहाँके सङ्गे अछि। प्रभुक सङ्गे जँ अहाँ रहब ताहि बातक अहाँ देख सकलहुँ हँ। एहिठाम हमरा लोकनि देखब एकटा विशेष बातक स्वर्गीय चिन्हक मांग लोक करैत छथि। फरीसी लोकनि स्वर्गीय चिन्हक मांग यीशु मसीहसँ करैत छथि जे वएह छथि आओर प्रभुमे अहाँ बनल रहू। तहन किछु शास्त्री लोकनि आ फरीसी लोकनि हुनकासँ कहलनि, गुरुजी, अहाँसँ हमरा लोकनि किछु चिन्हक देखऽ चाहैत छी। एहि बातक अहाँ 38 पदमे पढ़ि सकलहुँ हँ। प्रभु यीशु मसीह अपन लोकक लेल सब किछु करबाक लेल तैयार छथि, मुदा अभी अहाँके ऊपर अछि जे अहाँ प्रभुमे कतेक मजबूत छी वा कतेक मजबूत बनैके इच्छा राखैत छी। मुदा जँ अहाँ मजबूत छी, जँ एहि बातक अहाँके एहसास अछि, जँ अनुभव अछि, तऽ आर बेसी मजबूत बनैके प्रयास करू, मुदा घमण्डसँ नहि, मुदा विनीत आ सरल बनि कऽ एहि सभटा बातक अहाँ प्रयास करैत रहू। प्रभु यीशु मसीह हुनका सभक उत्तर देलनि जे ई दुष्ट पीढ़ी आ व्यभिचारिणी पीढ़ी चिन्हक मांग करैत अछि। एहिठाम प्रभु यीशु मसीह ओहि सबके, अर्थात विशेष रूपे फरीसी लोकक एहि सबटा बातक बता रहल छथिन। ओ कहलखिन कि यौ, अहाँ सब एतेक बातक देखलाक बादो हमरा से प्रश्न करैत छी कि हमरा की चिन्ह देखाउ। आब एहिसँ बढ़ि कऽ अहाँ सब की चिन्ह देखब कि आन्हर देख रहल अछि, कोढ़ी शुद्ध भऽ रहल अछि, एहिके बादो अहाँ की चिन्ह हमरासँ चाहैत छी। एहि तरहक बात हमरा लोकनि देख सकलहुँ। योनाक की पाप रहैक, तहन एहि बातक ऊपर कनेक ध्यान दियौक। किएक तऽ योना 3 दिन धरि आ 3 रात धरि विशाल माछक पेटमे छलाह। ओहि तरहे मनुखक पूत धरतीक गर्भमे 3 दिन आ 3 राति रहताह। देखियौ, एहिठाम प्रभु यीशु मसीह अपन मृत्युक विषयमे भविष्यवाणी करैत छथि, मुदा दोसर रूपमे बाजि सकलहुँ हँ, एहिठाम ओ अपन पुनरुत्थानक विषयमे भविष्यवाणी कहि रहल छथि कि अपन मरलाक बाद ओ तेसर दिन फेर मृत्युमे सँ जीवित भऽ जेताह। प्रभु यीशु मसीह ओहि सभक चिन्ह देखेबाक लेल तैयार नहि रहथि। प्रभुक महानता एहिठाम हुनक मंतव्यसँ अभिव्यक्त भऽ रहल अछि। एहिठाम प्रभु यीशु मसीह पुरना नियमके और नवा नियमके एक संग मिला कऽ बता रहल छथिन। देखियौ, प्रभु कते महानताक काज करैत छथिन। भविष्यवक्ता लोकके भविष्यवाणी पूरा हुएक। एहिठाम प्रभु यीशु मसीह अपन जी उठबाक विषयमे भविष्यवाणी कहि रहल छथि। न्यायक दिन जतेक लोग रहतैक ओहि सबटा के न्याय करैवला परमेश्वरे छथि। तहन हम 41 पदक देखी, न्यायक दिन निनवेक लोग एहि पीढ़ीके लोकक साथ उठि कऽ खाड़ भऽ जेताह और हुनका दोषी ठहरेथिन, किएक तऽ ओ योनाक प्रचार सुनि कऽ पश्चाताप कयलथि। आ जे एहिठाम छथि ओ योनासँ पैघ छथि। एहिठाम प्रभु यीशु मसीह बातक बता रहल छथिन कि जिनका अहाँ देख रहल छियै, जिनकासँ अहाँ वाद विवाद करि रहल छियै, ओ योनासँ बहुत बढ़ि कऽ छथि, मुदा ओ सब एहि बातक ऊपर विश्वास करैके लेल तैयार नहि रहथि। बहुत लोक योनाक प्रचार सुनि कऽ पश्चाताप कयलथि आर प्रभुमे बनल छलाह। अहूँ प्रभुमे बनल रहू तऽ हम कहै छी अहाँके लेल एकटा बड्ड नीक कथा होइत। जहन अशुद्ध आत्मा मनुखमे सँ निकलैत अछि तहन ओ भूखल जगहमे विश्राम खोजैत अछि। कतऽ खोजैत अछि? सूखल जगहमे। मुदा एहिके बादो हुनका विश्राम नहि भेटैत छनि। एहि बातक सत्यापनक लेल अहाँ 43 पदक पढ़ि सकलहुँ हँ। जे मनुखक आत्मा नीक होइत अछि ओ होशेक नीकसँ बुझैत अछि। प्रभुमे अहाँ नीक रहब तऽ पायब आ जँ अहाँ नीक नहि रहब तऽ नहि पायब, बड्ड स्पष्ट अछि। प्रभु यीशु मसीह जहन भीड़सँ कथा करैत रहथि ताहि कालमे हुनक भाय आ एना कहियो माय बाहर ठाढ़ रहली। ओ सब यीशुसँ कथा करऽ चाहैत रहली। एहि बातक अहाँ सब 46 पदमे देख सकलहुँ। केओ यीशुके आबि कऽ कहलनि, अहाँके माय और भाय बाहर ठाढ़ छथि, अहाँसँ ओ सब कथा करैके इच्छा राखैत छथि। एहि बातक अहाँ 47 पदमे पढ़ि सकलहुँ हँ। मुदा प्रभु बड्ड नीक जवाब देलनि जे हम अपन पिताक काजमे व्यस्त छी, तैं हम अहाँक कथा बादमे सुनब। मुदा प्रभु यीशु मसीह ओहि खवासक ई जवाब देलनि तकरा अहाँ 48 पदमे पढ़ि सकलहुँ। ई सुनि कऽ प्रभु यीशु मसीह ओहि सनेस बहा कऽ कहलनि, ओहि खवाससँ कहलनि जे अहाँ जाकऽ हुनका कहियौ, हमर माय के छथि, हमर भाय के छथि। यीशु अपन हाथ बढ़ा कऽ कहलनि, देखियौ यह छथि हमर भाय और हमर माय। 49 पदमे एहि बातक अहाँ देख सकलहुँ हँ। अर्थात प्रभु यीशु मसीह एहिठाम अपन माय भाय एना कहियो अपन सम्बन्धीके केकरा बतौलखिन जे केओ परमेश्वरक बातक मानैत छथि, हुनक आज्ञा पर चलैत छथि आ जे केओ अपन जीवन पवित्रताके साथ बिता रहल छथि, हुनक जिंदगीमे एना कहियो हुनक रोम रोममे परमेश्वर छनि, हुनक सब रोआ प्रभुके प्रेमसँ भरल छनि, तकरे प्रभु यीशु मसीह मानैत छथि। ओ कहलखिन, यह हमर नीक लोक छथि, यह हमर दोस्त छथि। तहन हम आखिरी पदक हमरा लोकनि पढ़ी, किएक तऽ जे केओ हमर स्वर्गीय पिताके इच्छा पर चलैत छथि। देखियौ जे बात हम अखन तुरंत कहलहुँ हँ एहिठाम 50 पदमे व्यक्त भऽ रहल अछि। जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि तऽ अहूँ खोलि कऽ एहि 50 पदक देखियौ। किएक तऽ जे केओ हमर स्वर्गीय पिताके इच्छा पर चलैत छथि वएह छथि हमर माय आर हमर बहिन। आब सवाल उठि रहल अछि जे पिताके इच्छा की छनि, ताहि बातक अहाँ प्रभु कहल वाणीमे देखलहुँ हँ। ओ अछि जे ओ किछु कहने छथि तकरा बिना एम्हर ओम्हर मूड़ी डोलेने ओहि बातक ऊपर चलनाइ आ विश्वास करनाइ, यैह अछि परमेश्वरक इच्छा। मुदा परमेश्वरक विशाल प्रेम, परमेश्वरक महान प्रेम, प्रभु यीशु मसीहक महान दया, प्रभु यीशु मसीहक उद्धार, प्रभु यीशु मसीहक शांति सब किछु अहींके लेल राखल गेल अछि। मुदा अभी अहाँके ऊपर अछि कि एहि सबटा बातक अहाँ अपनाइ वा नहि। जँ अहाँ एहि सबटा बातक अपना लग आनबै, अपनेबै, तहने अहाँके अपन हैत, जँ नहि अपनेबै तऽ नहि हैत। तहन आजुक अध्ययन हम एहिठाम समाप्त करबाक आज्ञा चाहैत छी। अहाँसँ फेर दोसर दिन भेंट होइत, मुदा हम अहाँसँ कहब हमरा लग पाती जरूर अहाँ लिखैत रहब, जाहिसँ हमरा लोकनि अहाँके लेल प्रार्थना करब। प्रभु यीशु मसीहक प्रेम आ हुनक दया आ करुणा सदिखिन अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन।